मापा सेल। जी हाँ, अंदर आइए और छांटिए सर्दियों के गर्म कपड़े भारी छूट पर। बच्चों के गर्म कपड़े केवल 50 रुपए पर। परेशानी हमरा सबके आइसँ नहि प्रॉब्लम छै, ई अहाँके कएक सालोसँ छै आ सब दिनसँ इएह देख रहल छी, आब बनतै, आब बनतै। पब्लिक सीवरके चक्करमे 2 सालसँ आओर ज्यादा दिक्कत। रास्ता लोकके डाइवर्ट करऽ पड़ै छै, कोनो कखनो ई रास्ता, कखनो ई रास्ता, मतलब एहिठाम प्रॉब्लमे प्रॉब्लम छै। गाड़ी तऽ कुछ कलकै ना, बस आगे खाली बस आगे सीट पे बैठ गेल। पानी होइ छै, कहै छै हम सप्लाई पानी दै छी, पानी होइ छै नालाके। तऽ मजबूरी तऽ नालाके पानी तऽ पीतै ना, चाहे सक्षम हो चाहे ना हो। नालाके पानी कैसे पी लेतै? बताउ, अहेँ बताउ ना, पी सकै छी नालाके पानी, चाहे सक्षम होए चाहे ना हो? जेना तेना करै छियै जन मजदूरी, लेकिन लाचारमे किसी तरहसँ गुजारा कए रहल छियै। एहिसँ तऽ जे कहबै जे हम दोनो टाइमके ढङ्गके सब्जी खा लेबै, से तऽ नहि होइए। ई लाचारीमे कर्जो उठाके गुजर ओतेक छै, परिवार मेंटेनेंस करय पड़ै छै। कभी दबाइ रे, कभी कपड़ा रे, कभी घर फूसके घर छै, कभी घरो टूटि गेलै तऽ ओहोके लिए जे छै किछु ने किछु अगल बगलसँ जिम्मेदार लोकसँ किछु ब्याजोपर पैसा लए कऽ काम करय पड़ै छै। जेना आब की बार ऑपरेशन करलहुँ, 65,000 रुपैआ कर्ज लए कऽ तब ऑपरेशन करेलियै। जे आबै जाय आबै, ओकरो बहुत दिक्कत होइ छै। की कहू, एतऽ बहुत प्रॉब्लम छै रोडके। मतलब हर प्रकारके तकलीफे तकलीफ छै। नहि समयपर पानि छै, नहि समयपर, मतलब अहाँ कोनो भी बुरारी विधानसभाके कोनो भी कॉलोनीमे घुमि जइयौ तऽ अहाँके कोनो भी कॉलोनीके एक 50 मीटर तकके भी दायराके अहाँके रोड सही नहि भेटत। अगर एक रत्ती बरसात होइ छै तऽ थोड़ा सा बरसात भेलाके बावजूद एहिठाम अहाँके हमेशा लागत जे कि पता नहि एहिठाम सड़क छेबो करै नहि छै, पूरा किछु।